होठ पर लाली लगाई के सलगी रह मनेबोगे, होठ पर लाली लगाई के सलगी रह मनेबोगे, तोरा लाली लाली होठवा के चुइम लेबोगे, तोरा लाली लाली होठवा के चुइम लेबोगे। आइ जे यहाँ के जे लोल के गुल्लर नहीं तऽ लाल कऽ देबै लिपस्टिक से रंग कऽ, बुझलहुँ कि नहि? किएकि अपना सबके आइ शादी के साल गिरह है का, बुझलियै? दोसर साल गिरह, ताहि दुआरे चाहै छियै कि अहूँ चमचमाइत रही आ हमहूँ चमचमाइत रहियै, बुझलहुँ? की की विचार है अहाँके? कते अहाँ हमरा मानै छी, कते मानै छी हमरा अहाँ? केना नहि मानबै ये, केना नहि मानबै? हम तऽ बुझियौ कि साफे हिया हरण भऽ गेल रही। बुढ़िया जे हमर टींगा बिदोरि कऽ मरि गेलै तहिया बुझियौ कि हम हिया हरण का भोकैसी फाड़ि कऽ कोन छेड़ी कऽ भुसकार में जा। ऐसे पहिले जे हमर 3 गो स्याह छलै से नहि हमरा मानै छलै। केना कऽ मानतै ओ, केना कऽ मानतै? ऐं हम जतेक अहाँके मानब ओतेक अहाँके कोइ नहि माने वाला है, बुझलियै? किएकि हम छियै बूढ़ सूढ़ आ हमर जे है मन पूरा जे है कौलैतमे अहाँके, बुझलियै? हकासल पियासल है, ताहि दुआरे अहाँके जे पूरा मान दानमे कोनो कमी नहि रखबै हम, कोनो कमी नहि रखबै, बुझली? कहलहुँ कि आइ शादीके सालगिरह पर की गिफ्ट अहाँके चाही? हम कहलहुँ कि रातिमे की की गिफ्ट देबै हमरा? आइ रे बाप, वएह ने पूछि रहल छियै। ऐं तू जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000, यही है मेरा कामना, यही है मेरा कामना। तब कहू की गिफ्ट चाहिए अहाँके कहलहुँ शादी की से हमरा कथी कथी गिफ्ट देबै सालगिरह में? रे यहाँ के लऽ कऽ जे है ओरलिंग से लऽ कऽ बोर्निंग तक, एसनो से लऽ कऽ पाउडर तक, लिपस्टिक से लऽ कऽ गोरंगा तक, गोरंगा से लऽ कऽ थोरंगा तक, की चाहिए अहाँके? की चाही? उ नहि, गिफ्ट में की देबै से पूछै छी। उएह तऽ पूछि रहल छी। अते चीज जे कहलियै गोरंगा थोरंगा लिपस्टिक एसनो उ पाउडर सब सब चीज है। तऽ कथी लेबै, कथी लेबै? सालगिरह में कथी होई है? प्यार के झिमझिमिया लेबै? आय पायल? नहीं। गला के हौसली? नहीं। प्यार में के कंगना? नहीं। कान में के झुमका? नहीं। कथी लेबै, कथी लेबै? सालगिरह में कथी कटाई है? बुझियौ कथी कटाई है? ये उस शादी के सालगिरह में तऽ के कटाई है? ए? ओहे के बात हमहूँ कहै छी। आहि रे बाप, गिफ्ट नहीं चाहिए अहाँके? नहीं। बुझियौ बहुत एहन होय के चाही कि बेचारी गिफ्ट नहीं मांग रहल हन, ओ कहि रहल छथुन कि आइ जे शादी के सालगिरह में कथी कटबै? ई? तऽ केक कटबै, केक राति में यहाँ केक के पूरा फैला कऽ राखब, बुझलियै? आ हम चक्कू के निकालि कऽ आ ओहि केक के बीचे बीच फाड़ि देबै। अबै छी, अबै छी, हम अबै छी। गिद्दा गिद्दा, ए बुढ़बा कहलकै कि फैला के रखेला, बीचे बीचे कथी काटि देतै राति में। ओ लाला टगेना माहो 20 रुपया दाम बा, लाला टगेना माहो 20 रुपया दाम बा, लाला टगेना माहो। आओ आओ घरवाली ला लिया, साली ला लिया, लिया बउआ के लिए ड्राडोर लिया, कांच में के काजल लिया, लिपस्टिक लिया, माथ में के बिंदी लिया। आओ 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 गिलमर हार लिया, आओ आओ लिया लिपस्टिक लिया, आओ आओ आओ। यौ, यौ लटगेना वाला, यौ कोन कोन सामान रखै छी अपने दोकान में? आय कोन कोन सामान रखै छी? हमरा दुकान में सब प्रकार के सामान राखै छियै, 10 रुपया से लऽ के और 500 रुपया तक। बताओ कौन सा वाला सामान लेबै? रुको रुको, हमरा सामान जे है एहन सामान देखाउ जे बहू के गिफ्ट में देबै, गिफ्ट में। ओ बहू के गिफ्ट में देबै? हाँ। देखियौ मनसुखा के लटगेना वाला दुकान पे एक से एक चीज देखायब। देखियौ गिरमर हार है, इहो अहाँ दऽ सकै छियै। सरकार यौ, हमरा 1500 रुपया वाला सामान नहीं चाही, हमरा तो 10-5 रुपया वाला सामान है से देखाओ। अहीं? हाँ। बुझक कल के कनिया के हमरा शादी के साल गिरा है, आ ई 10-5 रुपया वाला सामान खोजे है। 10-5 रुपया वाला तो हमरा पास एगो मूस मारे के दवाई छै, एगो ढील मारे के दवाई छै। यौ सरकार। हाँ। देखो हमरा पास सबसे सस्ता है एगो मूस मारे के दवाई आ एगो ढील मारे के दवाई, 10 रुपया 5 रुपया वाला। यौ सरकार, मूस मारे के दवाई नहीं चाहिए, हमरा ढीले मारे वाला दऽ दिअ। इएह लिअ। गिपट में दऽ देबै। ई लिअ। बहुते। लाउ। ई लिअ, ई ढील के मारे के दवाई है। कते ई दाम गिपट भेलै में एकर? दऽ देबै। कते दाम है एकर? यौ सरकार, ओना लऽ जेबै ने तऽ कनिया गुस्सा भऽ जायत। हाँ। हाँ, एकरा बढ़िया तरीका से एहिमे एकरा एना कऽ के ओ ठीके कहलिए, ठीके कहलिए, कार्टून में पैक पैक कऽ देबै और ऊपर से ई कवर लागल रहतै। एकदम अहाँ अपना कनिया के देबै तऽ देखते मात्र एकदम खिलखिला के हँसि पड़तै। कते पाइ देब? खुश हो कते जेतै, पैसा दऽ खुश हो दू? कते जेतै। पैसा दऽ दू? 10 रुपया दऽ दियौ। 10 रुपया ई ठीक है, ई गिपट ठीक है का। अरे हम तऽ ढील के दवाई एहि दुआरे लेलहुँ हन कि हमरा बहू के बुझियौ माथा में 7 सोहर फड़ल है, बुझलियै? हाँ, ओ जे बैठैत रहे खाना पर तऽ कखनो कतार के भात पर ढील खसि पड़ै है, बुझलियै? हाँ। ओ धिया का केटा हमरा माथा में लटकि गेल हन, मोछ पर लटकि जाइ है, आँय। दाढ़ी में घुसिया जाइ है। ऐसे। ताहि दुआरे कहलियै जे ढील जे देहमे नहि रहतै तऽ बहूके देह पर रोहनी चढ़तै, मोटाइ चढ़तै। ताहि दुआरे दबाइए जरूरी है, गिपट के सामान नहि। हाँ हाँ। बुझलहुँ? सरकार जल्दी लाओ, अगर ऐसे ढील नहीं मरे तो मोटिया तेल छिड़क के माथे में आके लगा आई सस्ता। आई बता छी बहु हमर बेलमुंडी भऽ जायत। रखू रखू 10 रुपया। हमेशा परमानेंट उपाय बता देलहुँ साला अहाँके। चलै छी, चलै छी हम। अच्छा अच्छा जाओ। चलै छी, फेर आबैत रहब हम, बुझली? हाँ ठीक है, ठीक है, आबैत रहब। ठीक ठीक। बुझा केहन कंजूस मक्की चूस बुढ़वा छलै। आँय बुझक तऽ कल के कनिया के शादी के साल गिरा है, हम सोचलिए कि हमर सामान महंगा महंगा बिक जेतै, आ ई 10 रुपया वाला ढील मारे के दवाई लऽ के चलि गेलै। एहनो कहीं इंसान भेलै हन। आबू आबू, इएह घर भेलै दाइ के। थाकि गेली हम। आउ, इएह आंगन है, आउ। दाइ छ गे? दाइ गे दाइ, देखहाक देखहाक, नीके रहा, नीक नीके रहा। रहू, नीक रहू। अरे बाबू के बाबू के बड़ लिखला है हमर दाइ, की बात है, किया के खुश हाय आइए बुझै छी तब ने गिपट लऽ के एलियै या ओ तऽ मजाक केलियै, अपन ननद से मजाक नहि कर सकै छी हम। आँय? हँ हँ, किया नहि करब अहाँ। ये दाइ बैठू ने। आ पाहुन कतऽ गेलखुन? देखू ना भोरे निकललखुन हँ, कल के गिफ्ट लेवे जाइ छै, अखन तक नहि एलखिन हँ। शादी के साल गिरा है तऽ गिफ्ट देतै ना। ओ नहि, से तऽ सब बहुत बढ़िया काम करै छथुन ओ तऽ। बढ़िया के शादी के बड माने है बड़े दाइ। गिफ्ट देत अहाँके, बड़े गिफ्ट देत। अरे की जाने गेलै, देखियौ ने भोरे गेलखिन अभी तक नहि एलखिन हँ। अरे जाल है तो बाजारे दादी, खाना तजारे ना। जाल है तो। निकालू अखन, अखन बादे में खायब, बादे में। या कहाँ गेलू ये? आबि गेलखिन, आबि गेलखिन, आबि गेलखिन, आबि गेलखिन। अरे पहुना के देखी कतऽ गेल छलियै यौ? नमस्कार नमस्कार साला जी। हाँ हाँ हाँ। की है सरोजनी जी? ठीक ठीक ठीक। की हाल समाचार है? ठीक है। हैं? अपन बताओ, किया सुहागिन बन गेल छी? बुझियौ अहाँ के पता नहीं आ जाए हमरा शादी के साल गिरो है। यो सब हमरा इएह अरे कहै, पता शादी के नहीं। सालगिरह मुबारक हो। मुबारक हो। हाँ, हाँ। मुबारक हो। जा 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 जा। यौ बोल बे सटिया गेली। ओ पाहुन हट के हट के। बुझियौ केहन छी? सरकार, हम अहाँ कनिया के नहीं छोड़ियै, एना के जे कहलियै ने साल गिरह के अथी से बेचारी गिरे लगलै, तें दुआरे काटि कऽ लेलियै। कहियो न जर जुआन के देखलो ते पजिया लेलो। हट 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 हट। हाँ हाँ। एहने छी हम, एहने छी हम। नहीं, केहन नहीं। छी? ओनाहिते में क्या गोरा के कहने छलियै। गिफ्ट ले लियै? हाँ, गिफ्ट ले लियै। के दाय गे दाय कते बड़का डब्बा है लगे जरा 1-2 लाख के हार होते बड माने है दाय अहाँ के साई बुढ़ारी में बड माने है। हाँ। केते केते बढ़िया है बढ़िया है बने माने है। हाँ, बड माने है। खुश रहू नहीं तो हम तो यह चाहे छी, हमर बेटा हमेशा खुश रहे। अहाँ तऽ और की और की कनी नहीं तो अहाँ के सुहाग रात में कथी रहे गिफ्ट देने? लक साबुन देने छलै। जो लक साबुन? हाँ। ई कोन बात कर छियै? हाँ। सुहाग रात के मतलब लक साबुन? हाँ। देखियौ, अरे देखियौ। ला ना। आ राति बहुते भऽ गेल रहे बुझलियै, सोहाग रात के दिन। अच्छा। राति बहुते भऽ गेल रहे। हाँ। आ दोकान सब रहे खुगल नहि बुझलियै। हाँ। तऽ एकटा छोटकी दोकान में गेलियै तऽ ओतऽ पर की भेटतै, वएह लक साबुन भेटलै 5 रुपया वाला, वएह लऽ कऽ दऽ देलियै। तऽ अहाँके पहिले से पता नहि रहै कि हमर शादी भेल तऽ सोहाग रात होत तऽ गिफ्ट कथी देबै? ध्यान नहि ने देलियै, उ दिन से रातिये पलान कहलक राखी पर। कहियो ने पूरा ध्यान हमरा बहु पर रहै। अरे आखिर देखिए अखन कोन गिफ्ट में चीज आनलक। गिफ्ट देखिए, हमहूँ तऽ देखिए हाँ। कि कोन हार। अरे सरोजनी जी, ई गिफ्ट खोलबै ओहि कलिया में यौ जखनी जे है पाहुन। शादी के साल गिरह मनेबै, ये केक मारा। भंगबै अपना छुरी से जे केक भंगबै तखनी गिफ्ट खोलबै, अखनी खोल के नहीं देखेबै। बुझल। महाराज कोई हाय। अरे अखनो तऽ देख लियै आखिर की आनने छियै हमरा देखा बहिन दिअ, ला अहाँ देखा। हमरा सबके मन ललसिया लिअ, देखा दिअ ना। देखा दियौ ने यौ भैया कार्यक्रम के बाद कोनो पैकेट के लोग इनबॉक्सिंग करै है। यौ पाहुन, हमरा से जे छुपै छियै हम कोनो लऽ लगियौ से बुझियौ। आँय? हाँ। कनि देख लेबै तऽ की भऽ यौ गेलै? कहलियै अखनी खोलनाइ उचित नहि है। यौ सरकार, हम अपना बहू के नहि दऽ सकै छी अहाँके gift जखनी बला। हम अहाँ तऽ कहियो देबो नहि करै छी, देबो नहि करै छी कहियो हमरा शौक में तऽ आबि उठा कऽ धऽ देलियै अहाँ। देखियौ देखियौ पाहुन के बुढ़ारी में कते मान है, अपन घरवाली के गिफ्ट लाबि कऽ देलकै यौ। अहाँके तऽ एगो सेनुरो कोच तऽ लाबि कऽ नहि बना देलक, सेनुरो नहि लाबि कऽ देला होइया। केना करै है भौजी हमरा सामने भैया किया बेइज्जती करै छै? मजाक करै छी अहाँ के लऽ कऽ। ए, अखनी आखिर नहि ने देखल खोलियौ। जाय अंदर की है का। साला जी अखनी नहि ने खोलियौ। नहीं यार रुकू ना, हम खोल अच्छा के खोल के देख देख लियौ, देख लियौ, बुझियौ। आँय? लेकिन बढ़िया केक भंगतियै तखन ने देखतियै। महंगाई महंगाई तब ने एना चरपटाई है। हाँ? हाँ? बुझियौ कहलियै छल कि जे नहि खोलि कऽ देखेला, आ कहीं पुरिया खोलि कऽ देख लेतै तऽ हमरे बेइज्जती करत। ये भऽ सकै पुरिया में हीरा होते कहूँ, आ हीरा हार में जड़बेते। सही बात गे गे, कतऽ से दिमाग आनि लेने छै? वही जगह भोथ अछि, हम भोथ। आखिर पुरियो के खोलल हीरा देखी। देखो तो भैया, हमने के देखने छी जल्दी हीरा टीवी फिल्म में मात्र हीरा देखने छी हम। बुझियौ टीवी फिल्म में मात्र पुरिया के हीरा खोलि रहलै हन, पुरिया के खोलि रहलै हन। खोलू खोलू हीरा हीरा माटि बनि गेलै। आ पूछतै तऽ हम की जवाब देबै? आब की जवाब देबै हम? भने ने पूछा, भने ने पूछा हमरा, भने ने पूछा। यौ ले मार। ई की देख रहल छै गे? आँय? हे यौ यौ पाहुन, यौ यौ पाहुन, आँय? हाय हाय हाय, मार दे खा के तऽ। ई की लेलियै अहाँ? ई की लऽ के चलेलियै? ई की है? ई तऽ अहाँके जे है ढील के दबाई है, ढील के दबाई। ढील के दबाई? हाँ। ढील के दबाई? डायलॉग में अहाँ नहीं सुनलिए नाना पाटेकर की कहलकै से? की? हैं? एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है। हाँ। तऽ हमरा बहू के बहुते ढील है माथा में फड़ल। हाँ। उ कहीं उ ढील जे है हमरा बहू के हिजड़ा नहीं बना दे, ताहि दुआरे ढील के दबाई लेलिए हन, जे माथा में लगा देबै तऽ ढील लीक सब मरि जेतै। बुझियौ। हाँ। पगला गेलियै की? बुढ़ारी में सटिया गेलियै की? आँय? जा। हम कते शौक अरमान से कहली कि हमरा ला गिफ्ट लैथिन। गे तऽ जैसे देह पर रोहनी तोरा नहीं चढ़ै हौ, पहिले ओहि चीज के जरूरी है ना। आब जे ढील के दबाई आनि देलियौ हन तऽ ढील मरि जेतौ तऽ देह फोफनेतौ। हाँ। यौ सरकार, आब कते देह एकर फफनेतै? आँय? पहिले से फफनायल है। हम सब चाहे छी कने तो और पातर भऽ जेतै। देखै छियै भौजी केना आ तकर बाद अहाँ कहै छियै हम दूसरी बनै लए। गई म्या, गई म्या, हम कहले उ तीनू साई हमर दाई के नहीं मानलकै, ई बुढ़बा साई बड माने, आ अहूँ तेहने निकल तोरा दुआरे फोन आबै है ओकर तऽ ठीके कहै कि तोरा बुढ़बा साई नहीं मानतौ। आँय? आँय? केकर फोन अबै है? बुझलियै? केकर फोन अबै है? हाय, केकर फोन अबै है गे? केकरा फोन, केकर फोन अबै है तोरा मोबाइल पर? जकरा से प्रेम करै छी तकर फोन आबै है। आँय के दैया, आँय ई मौगी हमर प्रेमो करै है। आँय बुझियौ बुझियौ गे गे सत भतरी भाई खिहारी से दुलारी। अहाँ नहीं प्यार करबै तऽ की करबै हम से कहू? गे तऽ हमरा बुढ़ारी में ढील मारे वाला दवाई लाबै छै आ लक साबुन दै छै मुंह देखाई में। आँय आज सुगारते नहीं पूरा होते, तोरा बियाह करे से कोन फायदा? की भऽ रहल है से कहू? जे हम आनि देबो दोसरा आ तेसरा शादी के सालगिरह होतै में आनि देबो। हाँ, लेकिन जरूरी समझ लिए कि ढीले के दबाई है, किया कि एते ने सत्ता सोहर सोहरल हो का माथा में जे खाई छा तो भात पर गिर जाए ढील। बुढ़ारी में तो सटिया गेले है। ए भाईजी, हम एता नहीं रहबै। जा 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 हम जा जेबै नहीं रहबै, हम नहीं रहबै एता। नहीं नहीं दाई है बहिनी, पहिले केहन अहाँके बात तीन बाजै दिन छै? गोसिया छोड़ि देने यऽ। पर्स ला। जा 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 जा। यही है दाई, यही दाई। अहाँ की मतलब से हमरा एना करै छी से बताउ। बुझियो ये कथी ले तमसा गेलियै, शादी के साल गिरो है, हंसी खुशी से रहू। भाईजी, ई बुढ़बा पर हम रह नहीं सकलियै। ये दाई ये ये दाई कोना दा कोना के बुढ़बा बोर अहाँके कऽ देलक माय बाप। तीन तीन गो साइक तऽ पहिले छोड़ि देने छी। चुप अहाँ भाई, भाई अहाँ बाजि नहीं सकलियै एक बार। ओ नहीं तो तोरा चक्कर में 7 कटा घेरारी हमर बिका गेल। आँय, अब की चाहे छै जे ओहिमे हम बसै छी ओहो तू हमरा तू बिका देबे। टेंशन नहीं ले भैया, तोरा बियाह के खर्चा नहीं करे पड़ता। हम जकरा से बात करे छियै ना, हाँ। से हमरा हीरो होंडा पर लहरा में जेबै ना तऽ लहरा में बैठा के ले जेतै। हम अपने बियाह कऽ लेबै। जा। हाँ, से बात। हाँ, से बात। ए बुढ़बा, तू तू हमरा की मतलब जाति करै छी? तू हमरा अरे बाप रे, ई बाप। जा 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 जा, छोड़ा दियो ने ये, छोड़ा दियो ने। देखियौ, हम ये तोरा छोड़ा मारि दियौ। नहि सकलियौ। नहीं मारियो, नहीं मारियो। तोरा भाई बाज। बूढ़ हड्डी है, टूट जेतै। आजे तू हमरा मारबिही, हमरा तू मारबिही? हाँ, तोरा मारबौ। दाई, छोड़। जा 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 जा। कह देबौ ढेरिया। ये, रख के तऽ पकड़ ससारि देबौ। लियौ। पकड़ियो ना। रख के तऽ ससारि देबौ। भाई हमरा बहिन फेर हाथ उठो। नहीं, हमरा बहिन पर हाथ नहीं उठा। खून कऽ देबै। हाथ नहीं उठाओ। निमझनिया के बेलजिया के बुढ़ौरा। आँय? बुढ़वा तोरा कहियो नहीं बियाह होतो, कुमारे रहो। बाप रे बाप। कहियो नहि होतौ बियाह गे। नहीं होतो। ओनाहिते से बिना जे छिछिएबे। हम जकरा से बात करै छी तकरा से बियाह कऽ लेबो। हैं? बियाह कऽ लेबो। ओकरे से? हाँ, ओकरे से बियाह कऽ जो लेबो। जो यहाँ रंजी खंडी से हम नहीं करब बियाह। अहाँ जो बाप रे। हाँ, हमरा बड़ुआ पर ले रहब। एहन कोन बात बाजै छै? यार, हमरा हैया। लग नहि देऊ। हैया, भैया चल। दाई। जा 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 ये जा। देखियो ने ये। जा, जा, जा दियो यहाँ जे हम जे लबड़ी मौगी से बियाह शादी नहीं करब का बेठुलिया के आय धोथिया निबझानी दूटा बियाह केली तऽ ओनाहिते अलाय चलाय में धोतिया टींगा बिदोरि कऽ मरि गेल। आँय, आ कहलियै तेसरा बियाह केलहुँ हँ, एकरा संगे हमर बुढ़ारी कटतै नीक जकाँ दनदना कऽ, आ से देखियौ धोतिया गिपट खातिर जे है कते झगड़ा ठानि देलकै घरमे, कते झगड़ा ठानि देलकै। आँय, आ ओहोमे कहैए कि हम दोसरा मर्दवा से बतियाइ छी, हम ओकरे से बियाह करब। बुझियौ बुझियौ ओ ठीके भेलै जे ई बकत पर हमर जे ई सब पोल खोलि देलक आ सब बात बता देलक। हैं, अब ई सतभतरी मौगी के हम किया रखतियै? जकरा दोसरे मर्दवा संगे टाका फीटल है, ओकरा से प्यार करे आ मोहब्बत करे है, तकरा हम घरमे रखबै नहीं रख सकै छियै। जो जो उधरे तू कहलियै एरवा भतरवा से तोहर जरूरी नहीं हो, जा धोथिया कहीं के। देखै ससुराबो देखलियै अहाँ सब आँय, ठीक है बात कहलियै ना? तें दुआरे लोक सब कहै है कि गाड़ी आ नारी पर कखनो भरोसा नहीं करबाक चाही। देखलियै नहि, जैला भीन भेली से पड़ल बखरा।